TWR के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पाप सँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हैं आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवन जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबल सँ अपन जीवन सँ जुड़ल बात के अध्ययन कऽ सकलहुँ हैं आ वह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा के की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम में कर रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के आखिरी प्रभाग में छी, अर्थात दोसर इतिहासक पोथी के आखिरी प्रभाग में पहुँच गेल छी। यहूदाक दक्षिणी राजक दिस आब गिनल चुनल रहे, अर्थात यहूदाक दक्षिणी राजक दिन आब गिनल चुनल बचि गेल रहे। योशिया ओहि राजाक आखिरी नीक राजा छलाह आ हुनका बाद जतेक राजा भेलाह ओ सब नीक नहि रहथि। ओहि राजाक भीड़ में केओ नीक राजा नहि भेलाह, हुनका सभक गलत राज करऽवला भेटलनि जे प्रभुक इच्छाक आदर नहि करैत रहथि, बा एना कहियो कि जे सब प्रभुक इच्छाक आदर नहि करलखिन। तैं परमेश्वरक न्याय यहूदाक राज पर आबि गेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ परमेश्वरक बातक नहि मानैत छथि आ जे केओ प्रभुक साथ नहि रहैत छथि हुनका प्रभुक बातक अर्थात प्रभुक न्यायक सामना करऽ पड़ैत छनि। जेना हमरा लोकनि इब्रानियोक पोथी 12 अध्याय के 29 पद में देखै छी। हुनका सभक विषय में बड कम जानकारी हमरा सभक देवल गेल अछि। हाँ, गलत काजक कारणे परमेश्वरक न्याय समस्त प्रजाक ऊपर आबि गेलैक आ राष्ट्र नाश सेहो भऽ गेलैक। सेहो एहि बातक हमरा लोकनि एहिठाम स्पष्टतासँ बुझि सकैत छी। अहो आहाजक राज। तहन देशक लोग योशियाक पुत अहो आहाजक लऽ कऽ हुनक पिताक स्थान पर हुनका राजा बना देलनि। आ जहन अहो आहाज राज करऽ लगलाह ओ 23 बरख के छलाह आ 3 बरख धरि यरूशलेम पर राज करैत रहलाह। तहन मिस्राक राजा हुनका यरूशलेम में राज गद्दी पर सँ उतारि देलखिन आ देशक ऊपर 100 किक्कर चानी और 100 किक्कर सोना जुर्माना दंड में दऽ देलखिन, अर्थात दंड बान्हि देलखिन। एहि बातक अहाँ सत्यापित कऽ सकैत छी एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में। आउ 3 पदक हमरा लोकनि देखब। आ तहन मिस्रक राजा हुनका यरूशलेम में राजगद्दी पर सँ उतारि देलखिन आ देशक ऊपर 100 किक्कर चानी आर 200 किक्कर सोना जुर्माना बान्हि देलखिन बा दंड कऽ देलखिन। योशियाक पुतक मिस्रक राजा राजगद्दी पर सँ उतारि देलखिन। ओ बड खराब आचरणक राजा सेहो छलाह, तैं ओ मात्र 3 मास धरि राजगद्दी पर विराजमान छलाह। आ आब समस्त बातक बड शीघ्रतासँ हमरा सब बदलैत देख रहल छी। अर्थात आब सब किछु यहूदा प्रदेश में उलट पुलट भऽ गेलैक, अर्थात जतेक नीक बा उचित कथा छलैक ओहि सबटा में एहिठाम परिवर्तन आबि जाइत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी यहो याकीमक काल। जहन यहो याकीम राज करऽ लगलाह तहन ओ 25 बरख के छलाह आ 11 बरख धरि यरूशलेम पर राज करैत रहलाह आ ओ वएह सब कयलथि जे परमेश्वरक नजरी में उचित नहि छल। आब हमरा लोकनि देखै छी कि हुनका बाद में अर्थात योशियाक बाद में जतेक राजा आबैत छथि हुनका हृदय में परमेश्वरक प्रति आदर नहि रहनि आ सब केओ वएह करैत छथि जे परमेश्वरक नजरी में उचित नहि छल। हमर भाई बहिन, एहि बातक अहाँ बड उचित रीतिसँ बुझि सकैत छी। परमेश्वरक नजरी में जे बात उचित नहि छल वएह बात हुनका सभक करक रहनि, अर्थात वएह सब ओ करैत छलखिन। ई हुनक मनक व्यवधान रहनि, मनक बात रहनि। आजुक संदर्भ में सेहो इएह बात हमरा सभक ऊपर लागू होइत अछि कि जे बात प्रभु नहि कहैत छथि वएह बात हमरा सभक पसंद आबैत अछि। ओकरा ऊपर बाबेलक राजा नबूकदनेस्सर चढ़ाई केलखिन आ बाबेलक लऽ जेबाक लेल हुनका बेड़ी पहिरा देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एक एक राजा जे प्रभुके विरुद्धमे काज करनाइ आरम्भ कऽ देने रहथि ओ सब केओ बाबेल जा रहल छथि गुलामीमे, आ मुदा बड अनुचित रीतिसँ ओ सब लऽ जा रहल छथि, किएक तऽ प्रभुके विरुद्धमे ओ सब काज केने रहथि, तैँ प्रभु आबि कऽ हुनका बीचमे बचाव नहि करैत छथिन। आ पुनः नबूकदनेस्सर यहोवाक भवनसँ किछु पात्रक उठा कऽ बाबेलक मन्दिरमे लऽ जाकऽ राखि देलखिन। एहि बातक अहाँ देखै छी 36 अध्यायके 5 पदसँ लऽ कऽ 7 पदमे। अर्थात हिनक राजाक कालमे बाबेलक राजा नबूकदनेस्सर हिनक विरोधी भऽ गेलाह। ई काल रहै यहोयाकीनक राजाक काल। यहोयाकीनक राजकालक विषयमे हमरा लोकनि देखै छी, हमरा सब एहिठाम 9 पदमे देखब जे हुनक राज कोन तरहक रहनि। जहन यहोयाकीन राज करऽ लगलाह ओ 8 बरखक रहथि आर ओ 3 मास आ 10 दिन यरूशलेममे राज कयलथि, आ ओ वएह सब कयलथि जे परमेश्वरक नजरीमे उचित नहि छल। आब हमरा लोकनि देखैत छी कि हुनका बाद अर्थात योशियाके बाद जतेक राजा छलाह ओ सब केओ परमेश्वरक नजरीमे उचित काज करऽवला राजा नहि रहथि। तैँ इतिहासक दुनू पोथीके पवित्र पोथी बाइबिलक विद्वान कहैत छथि कि दुनू पोथी इसराइलक बड स्पष्ट इतिहासक बताबैत अछि जे कोन कारणे प्रभु परमेश्वर हुनका सभक दंडित कऽ देलनि आखिरीमे, आ ओ सब केओ गुलामीमे चलि गेलाह। अर्थात यहोयाकीन अपन राजाक बहुत दिन नहि चलाब सकलाह आ मात्र किछुए कालमे हुनक राज चलि गेलनि, अर्थात हुनक राज छिना गेलनि। अर्थात राज मुकुटक गर्मी हुनका माथा पर ढेर दिन नहि रहलनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जतेक बात उचित नहि छल ओ सब करनाइ आरम्भ कऽ देलनि। तैँ पिता परमेश्वर हुनका सभक ऊपर राजमुकुट अर्थात हुनका ऊपर राजमुकुट बेसी दिन नहि रह देलखिन। तकरा बाद आर एकटा राजाक विषयमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, हुनक नाम रहनि सिदकिय्याह। अर्थात सिदकिय्याहक राजकालक विषयमे हमरा लोकनि 1-2 पद देखब। जहन सिदकिय्याह राज करऽ लगलाह ओ 21 बरखक छलाह आर यरूशलेममे 11 बरख धरि राज करैत रहलाह, और ओ वएह सब कयलथि जे परमेश्वरक नजरीमे उचित नहि छल। तथापि यिर्मयाह भविष्यवक्ता यहोवाक दिससँ कथा करैत छलाह, एहिक बादो ओ हुनका सन्मुखमे दीन नहि भेलाह। ध्यान दियौ, एहि पदक हम एक बेर और अहाँक सन्मुखमे पढ़ब। और ओ वएह कयलथि जे परमेश्वरक नजरीमे उचित नहि छल, तथापि यिर्मयाह भविष्यवक्ता यहोवाक दिससँ कथा करैत छलाह, एहिके बादो ओ हुनक सन्मुखमे दीन नहि भेलाह। तहन ओ अपना लेल आर याचकक लेल तैयार कयलथि, किएक तऽ हारूनक संतानक याचक होम बलि के पशु के चढ़ाबैत रहलाह, एहि कारण लेवी और हारूनक संतानक लेल तैयारी कयलथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी 11 पदसँ लऽ कऽ 14 पदमे। एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि जे काज प्रभुक दृष्टिमे उचित नहि अछि तकरा जँ अहाँ करबै तऽ तकर दंड अहाँके ऊपर आयत आर अहाँ प्रभुके क्रोधसँ नहि बचि सकलहुँ हेँ। हमर श्रोता मित्र, हमरा सब प्रभुके क्रोधसँ बचि कऽ कतऽ जा सकैत छी? हमरा सब कतहु लुका कऽ रहब तऽ परमेश्वरक नजरि ओतऽ चलि जेतै, किएक तऽ सम्पूर्ण सृष्टि पर हुनके अधिकार छनि आ वएह समस्त सृष्टि पर अधिकारी छथि। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी। तकरा बाद हुनका सभक जिंदगीमे दासत्वक काल आरम्भ भऽ जाइत अछि। नबूकदनेस्सर यरूशलेम पर आक्रमण कयलथि और यहूदा आ ये इजरायलक दोबारा ओहिठाम ओ जरा देलखिन आ तकरा बाद ओ यहूदाक गुलामीमे लऽ गेलनि। एहिठाम परमेश्वरक अभिव्यक्ति होइत अछि। आउ एहि अभिव्यक्तिक हमरा लोकनि आर एक बेर देखब। नबूकदनेस्सर यरूशलेम पर आक्रमण कयलथि आर यहूदा आ इसराइलक दोबारा के जरा देलखिन आ तकरा बाद ओ यहूदाक गुलामीमे लऽ गेलनि। एहिठाम परमेश्वरक अभिव्यक्ति होइत अछि कि प्रभु कोना कऽ हुनका सभक जिंदगीमे काज कयने रहथि, मुदा ओ जब नहि बुझलखिन तहन कोना कऽ परमेश्वरक क्रोध हुनका सभक ऊपर भड़कलै। ई सब हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ जँ हमरा सब परमेश्वरके अनुभूतिसँ नहि चलब आ प्रभुक अनुसार अपन अभिव्यक्तिके नहि करब। और हुनक पूर्वजक परमेश्वर यहोवा बड जतना कऽ कऽ अपन दूतसँ हुनका लग समाद पठौलथि, किएक तऽ ओ अपन प्रजा और अपन धाम पर तरस खाइत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक तरस, परमेश्वरक दया, परमेश्वरक करुणा सैद घड़ी मनुख जातिक लेल उपलब्ध रहैत अछि, मुदा हमरा सब स्वयं तकरा प्राप्तिक इच्छा नहि राखैत छी, तें ई घटना हमरा सभक जिंदगीमे घटैत अछि। मुदा ओ परमेश्वरक दूतक ठट्ठामे उड़ाबैत आ हुनक वचनक तुच्छ जानैत और हुनक भविष्यवक्ताक हँसी करैत छलाह। निदान अपन प्रजाक एहन झुंझला उठलैत जे तकरासँ केओ बचि कऽ एम्हर ओम्हर नहि जा सकैत छथि। हमर भाई बहिन, जहन परमेश्वरक आज्ञाक हमरा लोकनि उल्लंघन करबैक आ हुनका ऊपर ठट्ठा उड़ेबैक वा एना केओ हुनक ठट्ठा करबैक, हँसी उड़ेबैक, तहन परमेश्वरक न्यायक सामना हमरा सभक करैएटा पड़त, किएक तऽ केओ एहि संसारमे एहन मजबूत नहि छथि ज्ञानसँ, बुद्धिसँ, धनसँ, बलसँ, कोनो रीतिसँ जे ओ परमेश्वरक सामना कऽ सकैक। एहि बातक मनुख जाति आजुक दिनमे बिसरा देने छथि, तेँ हुनक अवस्था उचित नहि लागैत अछि। उपाय नहि रहल वा एना कहियो जहन हमरा सभक लग कोनो उपाय नहि रहैत अछि तहने हमरा सब प्रभुक दिस फिरैत छी, आ जँ उपाय अछैत हमरा सब प्रभुक दिस फिरब तऽ परमेश्वरक उचित आदर पायब आ हुनक महिमाक सेहो अपना सभक जिंदगीमे देखब। मुदा हमरा सब अपने अपने प्रयास कऽ कऽ अपन अपन काजके करेबाक इच्छा राखैत छी, तेँ हमरा सब असफल भऽ जाइत छी। हुनको हुनका ऊपर का सीदाक राजासँ चढ़ाई करबौलथि और ई सब हुनक जवानक हुनक पवित्र भवनमे तलवारसँ मारि देलखिन। और की जवान रहेक बा वृद्ध रहेक बा स्त्री रहेक बा पुरुष बा पाकल बालवला केकरो ऊपर दया नहि कयलथि। एहिके बादो यहोवा हुनका ऊपर हाथ कऽ देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि यहोवा सभक हुनका हाथमे कऽ देलनि। कारण की छल कि ओ सब परमेश्वरक बिसरा देने रहथि। स्त्री रहेक बा पुरुष बा पाकल बालवला केकरो ऊपर दया नहि कयलथि। ध्यान दियौक, यहोवा सभक हुनका हाथमे कऽ देलनि। कारण की छल कि ओ सब परमेश्वरक व्यवस्थाके विमुखमे भऽ गेल छलाह, अर्थात ओ सब परमेश्वरक व्यवस्थाक ऊपर विश्वास करनाइ छोड़ि देने रहनि। तैँ ई बात हुनका ऊपर घटलैक, किएक तऽ प्रभुक क्रोध भड़कल रहनि। और की नेन्हा और की जेठ परमेश्वरक भवनक समस्त पात्र और यहोवाक भवन और राजा और हुनक हाकिमक खजाना एहि सभक ओ बाबेल लऽ गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि ओहिठामके दशा बड खराब भऽ गेल रहैक, अर्थात स्थिति बड गंभीर बनि गेल रहैक। जे राजाक प्रभु बनौने रहथि बा जे राज प्रभुक दिससँ हुनका सभक भेटल रहनि, ओहि राजाक दुर्दशाके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। इएह इसराइली राष्ट्रक इतिहासक विषयमे बखान करैत अछि इतिहासक पोथी। एहि पोथीसँ हमरा लोकनि एकटा बड गंभीर बातक सीख सकैत छी कि जँ हमरा सब परमेश्वरक महिमाक अनुसार हुनक व्यवस्थाक अनुकरण अपना जिंदगीमे नहि करब तऽ हमरो सब परमेश्वरक क्रोधसँ नहि बचि सकब। और कासिदी सब परमेश्वरक भवनक फूँकि देलनि और यरूशलेमक देवारक तोड़ि देलनि और आगि लगा कऽ हुनक भवनक जरा देलखिन और ओहि महक समस्त बहुमूल्य सामानक नष्ट कऽ देलनि। आ जतेक खबरसँ बचि गेलाह ओ हुनका बाबेल लऽ गेलनि और परम्पराक राजाक प्रबल होयबाक काल धरि ओ हुनक और हुनक बेटा योताक अधीन रहलाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि हुनका सब एक बेर और पुनः दासत्वक जिंदगीमे चलि जाइत छथि। के सब? तऽ इसराइली सब। ई सब किएक भेलै? सबसँ पहिने तऽ ओ सब अपन राजाके बँटवारा कऽ लेलनि, तकरा बाद देखै छी कि ओ सब अपनेमे लड़ाइ झगड़ा आरम्भ कऽ देलनि। यहूसँ बढ़िकऽ हमरा लोकनि देखै छी कि ओ सब करैत छथि कि ओ सब परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन करनाइ आरम्भ कऽ देलनि आ अपने ज्ञान आ अपने बुद्धिसँ राजाके चलौनाइ आरम्भ कऽ देलखिन। तैँ एहि तरहक दुर्दशा इसराइली राष्ट्रके भऽ गेलैक। हमरो सभक जिंदगीमे बहुत बेर जहन तकलीफ आबैत अछि तऽ हमरो सब बुझैत छी कि परमेश्वरक राज बा हुनक वचनसँ हमरा की फायदा होइत। जे केओ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास करैत छथि आ तकरा ऊपर चलैत छथि, हुनका मालूम छनि कि परमेश्वर की थिकाह आ हुनका मानलासँ की फायदा मनुख जातिके होइत छनि। आ परमेश्वरक भवनक विचारक धरातलक एहिठाम बतौने रहैत। ई बड रुचिकर अध्ययन अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे बात प्रभु परमेश्वर हुनका सभक जिंदगीमे आनि कऽ सिखाबैके इच्छा राखैत रहैत, ओ ई छल कि जँ अहाँ परमेश्वरक राजक बढ़ोतरी नहि कऽ सकैत छी तऽ तकरा विनाश करबाक सेहो अहाँ कोशिश नहि करियौक। ई काज ओतऽ इसराइलीके राजा सब कयने रहैत, तैँ हुनका सभक एहि तरहक दुर्गति भऽ गेल रहनि। एहि तरहक दुर्गति हमरो सभक भऽ सकैत अछि जँ हमरा सब परमेश्वरक इच्छाके अनुसार अपन अपन जिंदगीके आगाँ नहि बढ़ायब। ई सब एहि द्वारे भेल रहैक जे वचन यहोवाके, जे वचन यिर्मयाहके मुखसँ निकलल रहैक, ओ पूरा भऽ जाइक। जे देश अपन विश्रामक कालमे सुख भोगैत रहैक, तैँ जाबे धरि ओ सुन्ना नहि पड़ि गेल रहैक ताबे धरि, अर्थात 70 बरखक काल पूरा होयबाक काल धरि हुनका विश्राम भेटलनि। दोसर इतिहासक पोथी तकर 21 पदमे हमरा लोकनि देखै छी, अध्याय भेल 36। परमेश्वरक मोनमे बहुत किछु रहैत अछि आ ओ बात सर्वदा रहैत अछि। ओ सब प्रभुके दिससँ नियुक्त कयल गेल बजनिहारक टुकड़ा देलखिन। प्रभुक तऽ एहि सभक 100 बरख पहिनहिए दासत्वक जिंदगीमे पठा देबाक रहनि, मुदा ओ सुधार करबाक अवसर प्रदान कयलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि प्रभु परमेश्वर 100 बरख पहिनहिए हिनका सभक दासत्वक जिंदगीमे पठाबैमे छलखिन, अर्थात हुनक मोनमे आबि गेल रहनि कि ई सब परमेश्वरक माननाइ छोड़ि देने छथि, तैँ हिनका सभक दण्ड देनाइ बड जरूरी भऽ गेल अछि आ हिनका सभक दासत्वक जिंदगीमे एक बेर पुनः पठेबाक अछि। मुदा एहि बातक 100 बरख पहिनहिए करबाक रहनि, मुदा प्रभु परमेश्वर हुनका सभक जिंदगीमे एक बेर आओर मौका देलनि कि अहाँ सुधार कर लिअ आर परमेश्वरक दिस फिर आउ, तऽ ई बात अहाँके जिंदगीमे नहि घटत। कि हमरा सब एहि बातक बुझैत छी? कि एहि बातक हमरा सब आदर करैत छी कि परमेश्वर जे बाजने छथि तकरे हमरा लोकनि करब? आ गुलामीमे पड़लाक बाद अहाँ की कऽ सकलहुँ हेँ? और एकटा कारण छल, ओ थिक ओ सब 490 बरख धरि ओ सब शब्दक दिनक नहि मनौने रहैत आ नहि फसहक पबनीके सेहो मनौने रहैत। ओ सब परमेश्वरक व्यवस्थाके तोड़ैत छलाह आ जाहि व्यवस्थाके प्रभु सिनै पहाड़ पर मूसाके माध्यमसँ प्रदान कयने रहथिन। हमरा सब देखलहुँ जे परमेश्वरक गुंगा केओ नहि बुझेक, परमेश्वरक बहिर सेहो केओ नहि बुझेक, केओ परमेश्वरक बुद्धिहीन सेहो नहि बुझेक, केओ परमेश्वरक निर्बल नहि बुझेक। सेहो एहिठाम एहि सबटा बातक पिता परमेश्वर अपन वचनक माध्यमसँ मनुख जातिके बता रहल छथि। किएक तऽ बहुत काल धरि परमेश्वर चुपचाप रहथि। ओ देखैत छलखिन कि हुनक प्रजा कोना के की काज कऽ रहल छथि, तऽ हुनका सभक मनमे शंका भऽ गेलनि। बा एना कहियो कि एहि तरहक शंका हुनका सभक मनमे शैतान आनि देलखिन कि आब परमेश्वरक राज खत्म भऽ गेल, परमेश्वरक नजरि अहाँ सभक ऊपर नहि अछि, अहाँ सभक मनमे जे किछु आबि रहल अछि वएह करू। हमरा सब देखै छी जे दासत्वक काल परमेश्वरक इच्छा नहि छल, मुदा ओ प्रभुक इच्छाक अनुसार चलनाइके मर्यादा छल। तऽ जहन हमरा सब परमेश्वरक बिसरा दैत छी आ हुनक बातक अपना जिंदगीमे नहि आनै छी, तऽ ई बात हमरो सभक जिंदगीमे आबि जाइत अछि। हमर श्रोता मित्र, परमेश्वरक आदर करनाइ हमरा सभक जिंदगीके मुख्य काज थिक। आशाक कालसँ लऽ कऽ योशियाक काल धरि यहूदाक देशमे जागृति आबि गेल रहैक, एहिमे कोनो संदेह नहि थिक। पाँचो राजाक कालान्तरमे एहि तरहक हमरा लोकनि विभिन्नताके देखै छी, मुदा हुनका कालमे परमेश्वरक प्रति लोकक अन्दरमे आदर आबि गेल रहैक। ओ पाँचो राजाक विषयमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ, मुदा एक बेर आर हुनका सभक नामक देखी आ मुख्य काजक देखी। पहिल छलाह आसाह, परमेश्वरक दिस फिरनाइ आ वचनक ऊपर विश्वास करनाइ, ई हुनक राजाके मुख्य काज रहनि। हुनका बाद जे भेलनि ओ छलाह यहोशापात। ओ काज कयलथि मनक फिरौनाइ और आज्ञाकारिता और प्रभुक वचनक ऊपर विश्वास। एहि बातक ओ सब बड़ स्पष्टता के साथ कहलनि। तकरा बाद तेसर बात छल योरास, मनक फिरनाइ आ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास। ई काज हुनका राजमे अर्थात योआसक राजमे भेलैक। तकरा बाद जे चारिम भेलाह हुनक नाम रहनि हिजकियाह। हुनको राजमे मनोके फिरौनाइ आ प्रभुक वचनक ऊपर विश्वास करनाइ ओ अपन प्रजाक लोकके सिखौलखिन। आ तकरा बाद जे पाँचम नीक राजा भेल छलाह हुनक नाम रहनि योशियाह। हुनको राजमे मनोके फिरौनाइ, आज्ञाकारिता आ प्रभु परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास, एहि बातक ऊपर ओ अपन प्रजाके दृढ़ कयलथि। आब तऽ अहाँके स्मरण भऽ गेल होयत कि ओ पाँचो राजा के रहथि। तैँ हम एक बेर आओर एहि पाँचो राजाके विषयमे अहाँके बता देलहुँ हेँ आ हुनक मुख्य काजक विषयमे सेहो अहाँके सम्मुखमे राखि देलहुँ हेँ। आशा, यहोशापात, योआस, हिजकिया आर योशियाह, इएह रहथि पाँचो राजा आ हुनक काजक हमरा लोकनि देखलहुँ हेँ। पिता परमेश्वर हुनका सभक कालमे यहूदा प्रदेशमे जागृति आनि देने रहथि। ई विशेष कऽ कऽ एहि पाँचो राजाके लोग सराहबैत छथि विद्वान सब। हिनका बादो एक दूटा नीक राजा भेल छलाह जिनका विषयमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ, मुदा हुनका जागृतिके लेल लोग नहि मानै छथिन। अर्थात पाँचो राजाके कालमे परमेश्वरक वचनक ऊपर विश्वासक बड महत्व देवल गेल छैक आ जागृतिके कालमे लोक प्रभुक व्यवस्थाके दिस अपन मनोके लऽ कऽ आनैत रहथि। मन्दिरक पुनर्निर्माणक प्रक्रिया सेहो आरम्भ भेल रहनि। दोसर इतिहासक समापन बड आशाके साथ होइत अछि आ एहि पोथीमे विश्वासक लेल बड नीक प्रतिज्ञा देवल गेल अछि, किएक तऽ कोनो राष्ट्र अल्पकालिक जागृतिक सुधारक कोनो मतलब नहि राखैत अछि। कोनो राष्ट्रमे जँ अल्पकालिक सुधार भेल तऽ मुदा राष्ट्रक जिंदगीमे ओ कोनो विशेष महत्व नहि राखैत अछि, किएक तऽ राष्ट्रक जिंदगी बहुत पैघ होइत अछि। फरासाक राजा कुलक पहिल बरखमे यहोवा हुनका मनोके उभारलखिन जे वचन यिर्मयाहके मुखसँ निकसलिक ओ पूरा हुए, तैँ ओ अपन समस्त राज्यमे प्रचार करबौलखिन और एहि आशयके पाती लिखबौलखिन। फारसक राजा कुल कहैत अछि जे स्वर्गक राजा परमेश्वर यहोवा पृथ्वी भरक राजा हमरा देने छथि आर वएह हमरा आज्ञा देने छथि जे यरूशलेममे यहूदामे अछि ओहिमे हमर एकटा भवनक बनबाउ। तैँ हुनक प्रजाके समस्त लोक अहाँमे सँ जे केओ चाहैत छथि हुनक परमेश्वर यहोवा हुनका संग रहनि तऽ ओ ओतऽ पराबैक। दोसर इतिहासक पोथी तकर 36 अध्याय 22 पद आ 23 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। जेना हम अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि एहि पोथीके अन्त बड नीक रीतिसँ होइत अछि, अर्थात बड आशाके साथ होइत अछि, किएक तऽ एहिठाम बताओल गेल अछि कि जे केओ आशाके साथ प्रभुक दिस ताकैत छथि हुनका लेल प्रभुक द्वार खुजल छनि। किएक तऽ अखन धरि अर्थात ओहि कालमे जे कालमे इतिहासक पोथीक रचना भेल रहैक ओहि काल धरि प्रभु यीशु मसीहक आगमन एहि संसारमे नहि भेल रहैक, जाहिसँ सम्पूर्ण मनुख जातिक लेल द्वार खुजैक, उद्धारक द्वार, जेना हमरा लोकनि सीखैत छी। एजराक पोथीमे एहि बातक पुनः एक बेर आओर बतायल गेल छैक जे इतिहासक बातक आ तकर तथ्यक रिकॉर्ड ओतऽ राखल गेल अछि। अर्थात हम बाजि सकैत छी कि इसराइली इतिहासक जे तथ्य थिक तकर रिकॉर्डक ओहिठाम पुनः एजरा अपन पोथीमे अभिव्यक्त कयने छथि। इएह भेल स्पष्टीकरण। ई बातक देख कऽ बड नीक लागैत अछि जे परमेश्वर अपन लोकक दासत्वक जिंदगीमे तऽ पठा देलनि, मुदा ओ हुनका बिसरने नहि रहथि। ई बातक सुनि कऽ हमरो मन बड हर्षित भेल कि परमेश्वर हुनका सभक हुनक गलतीके कारणे दासत्वमे पठा तऽ जरूर देने रहथि, मुदा हुनका सभक ओ बिसरौने नहि छलखिन। हमरा लोकनि एहि बातक बड स्पष्टताके साथ एहिठाम सीखैत छी। यही के आशा के साथ एहि अध्यायक अंत होइत अछि आ एहि पोथीक अंत सेहो होइत अछि, अर्थात एहि पोथीक अध्ययनक अंत सेहो होइत अछि। एना तऽ विद्वान सब कहै छथि कि हमरा सब पवित्र पोथीके अध्ययनक अंत कहियो नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे धरि हमरा लोकनि संसारमे जीवित छी, किएक तऽ जतेक बेर हमरा लोकनि पोथीके अध्ययन करबै ततेक बेर हमरा सभक कोनो ने कोनो नव बातक ज्ञान भेटत। ई बड उचित बात भेल, मुदा एक क्रममे हमरा लोकनि आजुक दिन एहिठाम पहुँचलहुँ हेँ। हम बुझैत छी कि अहाँके बड लाभ भेटल होइत एहि पोथीके अध्ययनसँ। अहाँ केहन अनुभव अछि हमरा एहिठाम लिखब। अब आजुक वचनक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ आ जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँ सभक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।